नमस्कार, अपने लोकनि के स्वागत कर रहल छी मिथिला मिरर में। और हमरा सभक जे पंचायत चुनाव विशेष कार्यक्रम अइ कहियो मुखिया जी, तकर एकटा टटका अंक लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ उपस्थित छी। और एखन हमरा सब झंझारपुर के विभिन्न पंचायत घुमि रहल छी और कोठिया पंचायत के जे मुखिया छथि लाल मोहन झा एखन हमरा संगे छथि। तऽ पछिला 5 साल के जे हिनकर कार्यकाल रहलनि हेँ तकर लेखा जोखा लेबाक लेल जे छै से हमरा सब हिनका लोकनिक सोझाँ उपस्थित छियनि। और पछिला 5 साल में ई की की केला है तकर लेखा जोखा ई प्रस्तुत करता। बहुत रास कड़ुआयल सवाल भऽ सकैत छै जकरा हिनका झेलऽ पड़तनि सहजतासँ, कारण एहि दुआरे जे 5 साल जे केला है से अपन काजके ई अपन पक्ष रखता। हमरासँ जे सवाल जे हम हिनकर क्षेत्रमे घुमलियनि हेँ, एकटा रिपोर्ट हम कोठियासँ केलहुँ हेँ आओर ओहि रिपोर्टमे जे छै से एकटा सार्थक चीज हमरा भेटल, जे सार्थक चीज लगभग 85% जे हमरासँ पंचायत घुमलहुँ हेँ ताहिमे नल जलके क्रियान्वयन सहीसँ नहि भेल छै। मुदा जखन हिनका ओहिठाम रिपोर्टिंग करैत रही तऽ नलसँ पानि खसैत रहै, से औचक रिपोर्टिंग रहै। तकरा बाद एकटा आओर चीज हमरा भेटल जे 100% लोकके हमरा सब जोर दऽ कऽ पुछलियै कि अहाँके जे कोनो लाभ भेटल हँ ताहिमे घूस चललै वा नहि चललै, तऽ लोक कहलनि जे नहि, घूस नहि चललै। रिपोर्ट अपने सब देखबै तऽ या देखने हेबै तऽ ई लागल हैत जे मिश्रित रिपोर्ट छै। किछु गोटाके बहुत रास क्वेरीज छनि जे हमरा सड़क नहि बनल अइ तऽ नाली नहि बनल अइ, रोडपर लाइट नहि छै, मुदा घूसखोरीके बात जे छै से केओ गोटा स्वीकार नहि केला। आओर ई सब गोटा कहलनि जे चाहे हम पानि पीबी वा नहि पीबी, नल जलमे 3 बेर पानि अबैत छै। बहुत बहुत स्वागत अइ अहाँके मिथिला मिरर। हम लाल मोहन झा, वर्तमानमे हम मुखिया छलहुँ कोठिया पंचायतके आ फेर उम्मीदवार छी। जनतासँ आग्रह अइ जे फेर हमरा अपन बहुमूल्य मत दऽ कऽ फेरसँ विजय बनाबथि, जे हमर जे छूटल काज अइ तकरा हम ओकरा पूरा कऽ सकी। पछिला 5 सालके जे अहाँके समय रहल है ओकरा 2 मिनटमे हम चाहब संक्षेपमे जे छै अपन उपलब्धि अहाँ गिनाबी। जी, हमर जे कार्यकाल रहल ताहिमे सबसँ पहिने हम पेंशनपर जोर देलियै, जाहिमे 970 लाभुकके पेंशन उपलब्ध करायल गेलै। कोन पेंशन? वृद्धजन पेंशन। 35टा विधवा पेंशन भेलै आ बाँकी आओर जे कोनो छल हेतै, विकलांग कम छलै, हमरा ओतऽ विकलांग पेंशन नहि छूटल छलै, ताहि दुआरे विकलांग पेंशन जे बाँकी छलै गोटेक आधे वएह भेलै। आओर रोड सड़कके मामलामे हरेक वार्डमे 3टा से 4टा, एक आधटा वार्ड रहलै जे बादमे राशिके अभावमे लॉकडाउन भऽ गेलै, राशि हमरा सबके उपलब्ध नहि भऽ सकलै। आ सरकारके जोर छलै जे नल जलके कार्य पूरा हेतै तखने रोड बनतै, ताहि दुआरे कोनो कोनो वार्डमे 2टा नहि तऽ 4टा तक पी सी सी हरेक वार्डमे, 13टा वार्ड अइ हमरा पंचायतमे, 13 वार्डमे कोनो पंचायत खाली नहि अइ, 2टा जरूर नली गलीके निर्माण भेलै। 2टा नली गलीके निर्माण कमसँ कम। जी। कतहु कतहु 4टा भेलै जतऽ जरूरी छलै, जेना बाढ़िमे कतहु क्षतिग्रस्त भऽ गेलै तऽ ततऽ हम 14वीं वित्त आयोगके पाइसँ खरंजाकरण या पी सी सी जे सम्भव भेलै से केलियै। ठीक छै। अहाँके पंचायत हम घुमलहुँ हेँ, रिपोर्ट जे छै से प्रायः जनता देखबे केलनि हेँ और ई अन्तिम रिपोर्ट नहि, आओर रिपोर्ट हमसब कऽ सकै छी अगर समय बचत, तब समय कम छै। तऽ एकटा चीज जानऽ चाहब जे घूसके बात अहाँके पंचायतसँ निकलि कऽ नहि आयल हँ, लेकिन लोकमे नाराजगी छै जे चूँकि बाढ़ि प्रभावित क्षेत्र छै, पानि लगै छै तऽ गलीमे पानि लागि जाइत छै आओर नालीके निर्माण हेबाक चाही। किछु गोटाके ई जोर दऽ कऽ छलनि हेँ जे नाली हमरा बना दिअ, बाँकी काज मुखिया जी ठीक ठाक केलनि, तकरा विषयमे की कहऽ चाहबै? तकरा विषयमे हम एहिसँ पहिनहु जनतासँ अथी अपील कयने छलियनि जे हमरा लग राशि नहि बचल ताहि लऽ कऽ नहि भेल, लेकिन हमरा ओतऽ जल निकासी महत्वपूर्ण समस्या छै, ओ बाधमे होइ या बस्तीमे होइ, दुनू ठाम जल निकासी एकटा पैघ समस्या छै, जकर हम आगू जे हैब तऽ हमरा लेल पहिल प्राथमिकता वएह हैत जे जल निकासीके समस्याके दूर कयल जाय। अच्छा, लोक घूस लेबाक जे छै से बात स्वीकार नहि केला, जे चाहे ओ 2000 जे अहाँके शौचालयमे छै या प्रधानमंत्री आवासमे, तऽ की ई सच छै वा जतऽ हमरा सब गेलहुँ हेँ भऽ सकै छै ओ अहाँके पक्षवला इलाका रहल होइ तैँ लोक स्वीकार नहि करथि? ई निश्चित बात छै जे हमरा ओतऽ ककरो कोनो पैरवी नहि छलै। हम लोकके कहै छलियै जे अहाँ सामना सामनी हमरासँ आबिकऽ बात करू आ ककरो एकोटा रुपैआ नहि दियौ। यदि केओ लै छथि, हमरे नामपर लै छथि या बी डी ओ साहेबके नामपर लै छथि या वार्ड सदस्य लै छथि, तऽ हमरा लग अहाँ हुनका डायरेक्ट लऽ कऽ आउ आ ओ हमरा सोझाँमे हुनका पाइ दियौन। ताहि चलते हमरा ओतऽ घूसखोरी नहि भेलै, नहि हमरा ओतऽ केओ बिचौलिया छलै। ई दावाके संग कहि सकै? हँ, निश्चित रूपसँ। ठीक छै। हमरा जनतोसँ अहाँ दोसरो ठाम इन्क्वायरी कऽ कऽ पूछि सकै छियै जे घूसखोरी हमरा राज्यमे कतहु नहि भेलै 5 सालमे, चाहे ओ कोनो होइ, चाहे कन्या विवाहमे कए गोटे अबै छलथि जे अहाँ मुखिया जी किछु राखि लियौ, तऽ हम कहै छलियनि जाउ अहाँ ई अपना बेटी जमाएके दऽ देबै, हमरा तरफसँ गोर लगाए। कएटा कन्या विवाह वाला कएटा लाभुक? 60 गो छथि। 5 सालमे 60? 5 सालमे 60 गोटाके कन्या विवाहके लाभ भेटलै। कते कते राशि भेटै छै? 10,000 रुपैआ जी। अहाँके 5 सालके जे कार्यकाल अइ ताहिमे हम अगर चूँकि जे गाँव अइ अहाँके, तऽ गाँववार अगर हम पूछी जे कोन गाँवमे कएटा पी सी सी भेलै, किछु आँकड़ा दऽ सकै छी? चूँकि अहाँ संकल्प पत्र लऽ कऽ बैसल। जी जी, आँकड़ा दऽ सकै छी हम। जेना 1 नम्बर छै हमरामे, छै 1 नम्बर वार्ड नवटोल पड़ै छै, तऽ नवटोलमे भेलै जे 4टा रोड बनलै हँ पी सी सी, ताहिमे 1टा 4टा पी सी सी बनलै 7 निश्चयसँ, आ 1टा रोड हम केलिए जे बहुत लम्बा रोड छलै, 1200 फीट लगभग छलै, ओ मिट्टी खरंजाकरण भेलै। जे बाढ़िमे मेन मुख्य सड़क खराब छलै तऽ ओकरा साइडसँ निकालै वास्ते ओ सड़क बनायल गेलै इमरजेंसीमे, तऽ ओहिमे 1200 फीट ओ सड़क छलै, लगभग 6 लाख 7 लाख रुपैआ ओहिमे चलि गेलै, जाहि कारण हमरा लग पाइ नहि बचल तऽ हम स्ट्रीट लाइट नहि लगा सकलियै। ठीक छै। अच्छा, तऽ 15म वित्त जे छै से अहाँ ओहिठाम उठलै कि नहि उठलै? 15म वित्तमे एकटा मात्र काज भेलै हँ, किएक तऽ ओहिसँ पहिने बैंड छलै जे पाइ चेकसँ नहि निकलत, डोंगलसँ निकलत, आ जहन डोंगल खुजलै तकरा बाद आचार संहिता भऽ गेलै, तऽ ओ पाइ हमरा ओतऽ बचले छै। मतलब ओ नहि उठलै अहाँ? नहि। अच्छा, तऽ पंचममे की सब छलैए? ओना लगैए जे छै से जे काज सब अहाँ कहलहुँ हेँ तऽ कमो बेस तऽ ओहो ओएहमे अबैत छै। खैर, अहाँ एकटा नव टोलके बात केलहुँ आओर दोसर भराम तराममे देख रहल छी। भराममे भेलै 3टा सड़क बनलै पी सी सी, आ एकटा बाबा डिहबारके स्थान छनि जे ओतुका पूजनीय देवता छथिन, ओहि पूरा ग्रामीणके एकेटा देवता छथिन जिनका पूरा प्राङ्गणके हम ढलाइके काज केने छी। अच्छा, और भरौलमे देख रहल छी किछु? भरौलोमे 4टा रोड बनल छै। 4टा पी सी सी। अच्छा। पूरा, आओर मनरेगासँ भेल छै छोट मोट काज। अच्छा, और अपना गाँव अहाँके कोठियामे? सिमरवारमे भेल छै, 2टा सड़क सिमरवारमे बनल छै, 4टा गोपलखामे बनल छै, कोठियामे वार्ड वाइज बनल छै, जाहिमे 4 नम्बरमे 3टा सड़क, 5 नम्बरमे 4टा सड़क, 6 नम्बरमे 2टा सड़क, 7 नम्बरमे 3टा सड़क, 8 नम्बरमे 2टा सड़क, 9 नम्बरमे 2टा सड़क, 10 नम्बरमे 2टा सड़क। ई भेल अहाँके पी सी सी के बात। अच्छा, आ मनरेगा पर की केना काज भेलै 5 सालमे? मनरेगा पर भेलै हँ वार्ड नम्बर 1 मे भेलै हँ 1200 फीट ढलाइ, तकर बाद कोठियामे भेलै हँ, भराममे बनलै हँ एगो सड़क, आ सिमरवारमे एगो नदीके उड़ाहीकरण भेलै हँ, एकटा पोखरिके चहारदीवारीके निर्माण भेलै हँ। एहि तरहे मनरेगोसँ बहुत बढ़िआँ काज भेलै। 16 यूनिट वृक्षारोपण भेल छै। देखियौ, अहाँ जे किछु बजबै ओ लोक देखता, तुरन्त ओहिपर प्रतिक्रिया एतै। तऽ की मनरेगामे घुसपेँच चललै या ओहोमे घुसपेँच नहि चललै? नहि, मनरेगामे घूसपेँच नहि चललै हँ। तहन ओहिमे जे सब कार्यकरी छलखिन ताहिमे आब जे कोनो नामपर ओ नामपर ओ भेल होइ तऽ ई हम नहि ओतेक वाकिफ छी, किएक तऽ हम सब लेबरके चिन्है नहि छलियनि। विभिन्न गामके लेबर आबिकऽ काज करै छलै, पञ्चायतेके लेबर, तऽ सबके परिवारसँ हम वाकिफ नहि छलहुँ। खास कऽ कऽ लॉकडाउनमे बहुत लोक बाहरसँ एलै तऽ ओकरो काज देल गेलै, तऽ ओहि नामसँ हम ओतेक भिज्ञ नहि छी, लेकिन लेबरके जे उचित बोनि छलै से भेटलै हँ सबके। एहि 5 सालमे शौचालय जे छै से कतेक अहाँ ओहिठामसँ हस्तगत भेलै, प्रधानमंत्री आवास कतेक भेलै आओर नया नाम कतेक जुटलै? नया नाम जुटलै हँ 250, जकर आधार सीडिंग भऽ गेल छै, ओकर अकाउंट जमा छै। पाइ एहि दुआरे नहि एलै जे ताबे आचार संहिता भऽ गेलै, तऽ 250 गोटाके आधार सीडिंग भेल छै, जे चुनावके बाद हुनकर जे हुनकर पाइ आबि जेतनि। आओर एखन वर्तमानमे कते भेटल छलै? 250 आदमी तऽ कहलहुँ बड़। नहि, ओ तऽ नया अहाँ कहलहुँ नया जुटलैए, लेकिन 5 सालके कार्यकालमे कतेक? 5 सालमे 500 सालमे हमरा ओतऽ 802 टा आदमीके छलै 2011के जनगणनाके आधारपर शेख सूचीमे नाम, जाहिमे 580 आदमी लगभग जे उपलब्ध भेटलखिन तिनका आवास पूर्ण भऽ चुकल छनि, ओ सूची खतम भऽ गेल छै। खतम भऽ गेल? जी, ओहिमे केओ बाँकी नहि छथि। अच्छा, आओर नया वलामे 250 जुड़ल? नया वलामे 250 जुड़ल। आओर शौचालय पर की केना कतेक? शौचालयमे हमरा ओतऽ लगभग 10 सएसँ ऊपर, 1100के अन्दर एतेक आदमीके शौचालयके पेमेंट भेल छै। 400 हमरा ओतऽ लगभग ओ शौचालय बनल छै आओर नयामे, लेकिन ओकर पेमेंट नहि, ताबे ई कोरोना तोरोनाके अथी भऽ गेलै तऽ बीचमे पेमेंट रुकि गेलै, तऽ हुनकर पेमेंट पेंडिंग छनि। हुनकर ई आचार संहिता खतम हेतै तऽ हुनकर पेमेंट। ई जे दिनचर्याके या रोजमर्राके जे काज छै, ओ काज तऽ छैहे। ई तऽ मानि लिअ केओ गोटा करैत छथि, केओ गोटा नहि करैत छथि। अपने अगर केने हैब तऽ जनता अहाँके ओहि हिसाबसँ जश देत। मुदा एहिसँ इतर पछिला 5 सालमे कोनो एकटा हमरा एहन काज बता दिअ जे अहाँके कार्यकालके ओहि काजके लोक स्मरणमे राखै जे लालमोहन झाके जे 5 सालके कार्यकाल छलनि हेँ, ई आवास, सड़क, फलाना ठिमकाना, ई तऽ मतलब नॉर्मल प्रोसेस छै। कोनो एकटा एहन काज जे नहि, ई जे काज केला है, एहि काजके दीर्घकाल तक जे छै से स्मरणमे राखल जाय। जी, हम सबसँ जितलहुँ तऽ सबसँ पहिल काज दुर्गा मन्दिरके बगलमे प्राङ्गण छै, जतऽ एतऽ हाट लगै छै, पूरा ग्रामीणके लोक या एहि पाँच पूरा पञ्चायतके लोक एहि स्थानमे अबै छलाह। एतऽ कीचड़ लगै छलै, हल्को बारिश होइ छलै तऽ कीचड़मे डूबि जाइ छलै। लोक अबै छलाह तऽ पएर धोइएके प्राङ्गणमे अबै छै। पहिने निकलैओ बेरमे पएर धोइ छलाह, अबैओ बेरमे पएर धोइ छलाह। से हम ओकरा होइत देरी सबसँ पहिने ओकर सौन्दर्यीकरण केलहुँ, ढलाइ काज केलहुँ। पहिल काज हमर उएह छलए। एतहिसँ हम काजके शुभारम्भ केलहुँ। ई सबसँ दार्शनिक स्थान छै। एतऽ दुर्गा पूजा होइ छै, कृष्णाष्टमी होइ छै, विश्वकर्मा पूजा होइ छै। सब वर्ग जातिके लोक एतऽ अबै छथि, मेला करै छथि। तऽ हमर इएह सबसँ महत्वपूर्ण काज अइ जे अहाँके सोझाँमे अइ, अहाँ ओकरा देख सकै छी। अगर जनता दोबारा अहाँके अवसर दैत छथि तऽ अगिला पंचवर्षीयमे कोन एकटा काज अहाँके लगैए जे सबसँ बेसी जरूरी छै? सबसँ जरूरी छै एतऽ जे पहिने कहलहुँ, जल निकासी सबसँ पैघ जरूरी छै। जे बस्तियो घेरायल रहै छै, 6 महीना पानि रहै छै बस्तीमे, तऽ ओ सबसँ महत्वपूर्ण काज छै, तऽ ओ करबाक छै। दोसर, हमरा नजरिमे जँ हमरा सम्भव हैत तऽ हम आर ई ओ सँ परमिशन लऽ कऽ कोठिया भराम एगो सड़क छै जे 1 किलोमीटरके बदला हमरा सबके 3 किलोमीटर घुमिके भराम जाय पड़ैए, तऽ हम ओकरा पहिले प्राथमिकता देबै। अच्छा, इसकुलके की केना पोजिशन छै? हालाँकि इसकुलमे तऽ जे छै से नानान तरहक समिति बनै छै, मुदा अहाँके 5 सालके कार्यकालमे इसकुलके की केना पोजिशन रहलै, या फेर अगिला जे 5 साल अगर अहाँके जँ भेटत तऽ की अहाँके, चूँकि आब पुत्र पढ़ैवला नहि हेतथि, पोता सब छथि या पोता पर पोता पोता, तऽ की ओहि इसकुलके अहाँ ओहन बनेबाक जे छै से शपथ एहि पञ्चायतके लोकके दऽ सकै छियनि जे ओहि इसकुलमे अहूँके बच्चा पढ़य, ओहि योग्य जे छै से अहाँ काज कऽ सकै छी, जाहिमे मास्टर सहीसँ अबै, जे केओ गोटा जतेक छै, आपूर्ति तऽ अहाँ नहि कऽ सकै छी, लेकिन जतेक गोटा छथि से समयपर आबथि आओर बच्चा जे छै से सिर्फ ओहिमे पोशाक लए, साइकिल लए या फेर जे छै से ओ चाउर गहूँम लए नहि जाय, पढ़ैओ लए जाय, आओर ओहिमे सर्वधर्मके बच्चा जे छै से इन्क्लूडिंग अहूँके बच्चा ओहिमे पढ़ै, एहन तरहक माहौल अहाँ बनेबाक प्रतिज्ञा लऽ सकैत छी? जी, हमरा ओतऽ जे इसकुल अइ तकर शिक्षक सब बहुत योग्य छथि। ओहि शिक्षकमे कोनो तरहक कमी नहि छनि। हम महीनामे एक बेर हरेक इसकुलपर जाइ छलहुँ, टहलि बुलिके देख लै छलियै, सन्तोषप्रद काज बुझाइ छलै। ताहि दुआरे मास्टर साहेब सबके इन्ट्रोडक्शन दऽ कऽ बुझाके, ई बच्चा अहीँके छी, ई बनतै तऽ अहूँके नाम हैत। ओहो मास्टर साहेब सब स्वीकार करै छलथि जे नहि, ई बहुत नीक विचार अइ, हमहूँ सब लागल छी। जाहि इसकुलमे चहार दिवारी नहि छलै तऽ हम कोशिश केलियै जे ओतऽ चहार दिवारी होइ। भले ही ओतेक सरकारके फण्ड नहि छलै, तऽ ओतऽ जे कोनो पेड़े छलै, सुखायल छलै या कोनो पुरान मकान छलै, तऽ ओकरा नीलामी करबाके ओहि पाइसँ से जहाँ तक भेलै, एन जी ओ सँ जे भेलै मदति सेहो कयल गेलै। तऽ हमरा निजीमे इएह सब इसकुल सबके बहुत बढ़िआँ स्थिति रहलै। अहाँके पंचायतमे चारि पाँचटा गाँव, एतेमे कोनो एहन गाँव अहाँके लगैए जे गाँवके मुख्य सड़क जे छै ताहिके दुनू कात कमसँ कम माय बहिनके साँझमे उठक बैठक नहि करऽ पड़नि, जे रोडपर जे शौचालय छै, आ खास कऽ शौचमुक्त बनेबाक जे काज छै ओ प्रधानमन्त्रीके ड्रीम प्रोजेक्ट छनि आओर हमरो सबके लेल बहुत आवश्यक अइ, तऽ ताहिमे अहाँके लगैए जे कोनो एहन रोड छै जाहिपर काज केनाइ बाँकी यऽ, हुनका सब तक अगर शौचालय नहि पहुँचल छनि तऽ हुनका सबके कमसँ कम इज्जत जे छै से देनाइ ताकि ओसब रोडपर नहि जाथि? हँ, ई छै। थोड़े सबसँ पहिने तऽ कोठिएमे छै आ ई पञ्चायतके मुख्य सड़क छै। तऽ ततहि छै दिक्कत। ओतऽ शौचालय चूँकि बेसी नहि बनलै, ताहि दुआरे ओतऽ काज अधूरा छै। नहि बनैके कारण? नहि बनैके कारण जे ओतुका ओ जे जनता छलखिन, लोकसभ छलखिन, ओ उत्साहित नहि भेलखिन। कतबो हमसभ बहुत प्रयास केलियै, कए दिन बी डी ओ साहेबके प्रोग्राम करेलहुँ, एस डी ओ साहेबके प्रोग्राम करेलहुँ, तैयो लेकिन ओसभ इंट्रेस्टेड नहि भेलखिन। हम एतेक तक कहलियनि जे सामान हम दिला दै छी, अहाँ बनाउ, हम 12,000 रुपैआ तुरन्त अहाँके पेमेंट करायब, या अहाँ जकरासँ उधारी लऽ कऽ बनेबै तकरा ओहिसँ पाइ दऽ देबै। लेकिन तैयो जे इंट्रेस्टेड तैयो बहुत गोटे भेला जिनका लाभ तुरन्तके तुरन्त दिए देल गेलै। आ 10 दिन आगू पाछू तऽ भइए जाइ छै, सरकारक काज छियै तऽ। लेकिन बहुत तैयो बहुत बाँकी छै। हँ, तऽ ओहि रिपोर्टमे जे छै से 2 गोटा एहनो हमरा भेटलै, 2 या 3 गोटा जे हुनकर शौचालय बनि गेल छनि मुदा हुनका पेमेंट नहि भेलनि हेँ, से किएक? ई तऽ हम पहिनहु कहलहुँ हेँ जे किछु लॉकडाउनके कारण एहि 1.5 सालसँ पेमेंटके स्थिति गड़बड़ा गेलै, तऽ ओकर टाइमसँ पेमेंट ठीके नहि भेलै। अच्छा, ठीके नहि। हँ, तऽ ओ आचार संहिता खतम हेतै, हुनकर सब पेपर जमा छनि, हुनका पहिने पेमेंट हेतनि, तकरा बादे नया लाभुकके पेमेंट हेतै। अच्छा जी। तऽ कुल मिला कऽ जे छै से ई रहल अहाँके 5 सालके लेखा जोखा जकरा अहाँ अथी केलहुँ हँ। आ नल जल कतेक दिनसँ क्रियान्वयन जे छै से ओकर अहाँ हमरा पंचायतमे नल जल 2 सालसँ क्रियान्वित छी। हमरा पंचायतमे मुख्यमंत्री जे उद्घाटन केने रहथि नल जलके, तहीमे एस डी ओ साहेब, बी डी ओ साहेब हमरा पंचायतमे बैसिके सब नल जलके उद्घाटन करबेने रहथि। आ तकरा बाद किछु किछु तकनीकी गड़बड़ी होइत रहै छै। खैर, ओ तऽ स्वतः तऽ चलैवला चीज। जी, तऽ एखन तक मरम्मतके खर्चा सरकार तरफसँ नहि भेटलै हँ कोनो पंचायतके, लेकिन हम यतत सतत प्रयत्न करै छियै जे जाबे काल हम छी ताबे पाइ दुआरे नल जल बन्द नहि रहै। ओकर जे एखन तक गड़बड़ी होइत एलै से हम अपना पॉकेटोसँ खर्चा कऽ कऽ ओकरा ठीक करबै, मरम्मत करा रहल छी। अहाँके चुनाव चिन्ह की अइ आओर जनतासँ की आह्वान करऽ चाहबै? हमर चुनाव चिन्ह अइ पुल छाप, जे क्रमांक 5मे अछि। जनतासँ अपील करै छियनि जे एक बेर पुनः हमरा मौका दैथ, जे हमर जे कार्य अपूर्ण अइ, जे हमरामे कमी रहि गेल अइ, से हमरा कारण या लॉकडाउनके कारण या आचार संहिताके कारण, तकरा हम पूरा कऽ सकी। हुनकासँ पुनः आशीर्वाद ली लेबऽ जाइ छी एखन एहिटा दुआरे जे हमरा किछु या मोनमे याचना छलए जे हमर पूरा नहि भऽ सकल, तऽ से एहिबेर हमरा ओसभ आशीर्वाद दैथ जे हम हुनकर जे बाँकी काज छनि से पूर्ण करियनि। अन्तिम सवाल, चूँकि अहाँके संकल्प पत्र हिन्दीमे अइ, जँ अहाँ जीतैत छी तऽ की शपथ ग्रहण अहाँ मैथिलीमे करब? निश्चित रूपसँ हम मैथिलिएमे शपथ ग्रहण पछिलो बेर कयने छलहुँ, फेर अहू बेर मैथिलिएमे करब, किएक तऽ हम मिथिलाके बच्चा छी। हम कहियो गामसँ बाहर आइ तक नहि गेलहुँ। 50 सालसँ लगभग ऊपर हमर उमर भेल हँ, लेकिन आइ तक हम गामसँ बाहर नहि गेलहुँ। गामेमे रहिके समाजे सेवामे हमर जीवन बीतल हँ। बहुत सुन्दर, हमरा सबके समय देबाक लेल, अपन जे 5 सालके लेखा जोखा देबाक लेल अहाँके बहुत बहुत धन्यवाद। आओर की अहाँके पंचायतमे हम कतहु दोसर ठाम जतऽ इच्छा ततऽ रिपोर्टिंग कऽ सकै छी? निश्चित, निश्चित रूपसँ ई हमर सौभाग्य हैत जे दोसरो जनता जे नहियो बाहरो रहै छथि हुनको लग ई सन्देश जेतनि जे हमर मुखिया की काज केलथि आ हिनकासँ कते परसेंट लोक प्रसन्न छथिन, कते नाखुशो छथिन। तऽ ओहिसँ हमहूँ की सीखब जे किया नाखुश छथि, हमरासँ की कमी रहलै, तऽ हमरो नॉलेजमे हेबाक चाही ई बात। सबके खुश कऽ लेतै केओ तऽ ई तऽ सम्भव नहि छै। 5टा परिवारमे लोक रहै छै तऽ ओकरो पाँचोके एक बेरमे नहि खुश कयल होइ छै। तऽ हमरा सबके गलती तऽ भेलै, से तऽ हमहूँ अथी करी, एक्सेप्ट करै छी जे किछु गलती भेलै, चाहे लॉकडाउनके कारण भेलै, चाहे जाहि दुआरे भेलै या हमरा कमीसँ भेलै, लेकिन पुनः हम चाहबै जे ओहि गलतीमे सुधार करी। जनता मार्गदर्शन देतै तऽ हम सुधार करब। बहुत बहुत धन्यवाद। तऽ ई छलाह है लालमोहन झा आओर बहुत सुन्दर बात कहलनि हेँ आओर हर चीजके बड़ा साफ गोइसँ जे छै से जवाब देलनि जे काज भेबो केलै, किछु काज रुकबो केलै आओर जे काज भेलैए से बड़ा ईमानदारीसँ भेलै। अहाँ माइक लऽ कऽ कतहु जा सकैत छी, जरूरी नहि छै जे 100% लोक हमरा पक्षमे बजतथि, जँ विपक्षोमे बजतथि तऽ हमरा सबके बहुत किछु सिखबाक अवसर भेटत। आओर जी जी हँ, एक लाइन हमर अइ जे हम 7 बजे सुबहसँ आ लगभग 7 बजे 8 बजे शाम तक हम एहिठाम कोठिया दुर्गा स्थानके बगलमे हमर एगो ऑफिस अइ, जतऽ हम समाजके जतेक लोक अबै छथि तिनका सेवा दै छियनि। ई मौका हम लगभग नहि दै छियनि। कोनो आवश्यक काज रहैए, ब्लॉक जेबाक रहैए, जिला जेबाक रहैए, तखने हम बाहर जाइ छी। नहि तऽ हमर जनताके कहै छियनि जे अहाँ बिना पैरवीके ककरो, बिना पैरवीके ककरो लऽ कऽ अयबाक काज नहि, अहाँके जे काज रहए से डायरेक्ट हमरा लग आउ। 7 बजेसँ 8 बजे राति तक हम एतऽ सेवा दै छियै, 13 घण्टा। ताहिमे केओ आदमी ई नहि कहतै जे हम गेलहुँ हमरा काज नहि कऽ देलथि। हमरासँ जे सम्भव छै, जे हमरा पावर सरकार देने अइ ताहि मोताबिक। ताहिमे ककरो इहो नहि कहै छियनि जे आइ नहि हैत काल्हि आयब। इएह हमर अइ मुख्य उद्देश्य। तऽ कुल मिला कऽ जे छै से बड़ा स्पष्टतासँ जे छै से अपन बात रखला है आओर निश्चित तौरपर एहने जनप्रतिनिधिके जे छै से जरूरत छै जे अपन कमी सेहो स्वीकार करथि आओर अपन जे मजबूती पक्ष छनि सेहो जनताके बीच राखथि। तऽ एकटा सुन्दर सन बातचीत अपने लोकनिके बहुत नीक लागल है, जाहिमे अपन पक्ष सेहो रखला, अपन कमी सेहो गनेला आओर अपन जे मजबूतीके सङ्ग जे बात छलनि तकरा रखला है आओर कहला जे जँ जनता हमरा दोसर बेर अवसर देत तऽ हमर जे किछु काज बाँचल अइ तकरा सेहो हम करबाक पूर्ण कोशिश करब। तऽ आजुक अङ्कमे एतबे आओर अन्तमे जे छै से इएह कहब जे चैनल जे यूट्यूबपर देख रहल हैब तकरा सब्सक्राइब कऽ दियौ आओर जँ फेसबुकपर देख रहल छी तऽ वीडियोके लाइक आओर शेयर केनाइ नहि बिसरी। भेटै छी फेर कोनो दोसर एहने जनप्रतिनिधिक सङ्ग, ताधरिके लेल अपने लोकनिसँ विदा लेब। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।